गे माय माय रे एकरा की चाहै छै यो काटि देबै हे देखबै यो देखबै देखबै यो मरबै मरबै फाड़ दे सीधा फाड़ दे। जुत्ता की लेलियै हन, कपड़ा सिया लेलियै हन, आब पाइ कौड़ी है नहि। घर के प्लास्टर हमरा बाकी है, घर के प्लास्टर व्लास्टर करे के है। आप की करू, कहाँ से लाओ, घर के प्लास्टर करे के है। बाबू बाबू की होलो रे? कहलियै 500 रुपया देता रहा जतिये रहा अथी करे। ए, हम कहाँ से लेबै? जुत्ता की लेलियै, देखी कपड़ा सिया लेलियै, आँय, घड़ी कीन लेलियै, हम कहाँ से लियौ? हाँ, बाप बाप के अलुआ तू घड़ी किने छा, जुत्ता किने छा, बुढ़ापा में मतलब गिढारी करबा हो कतौ जाके, आँय? की कहै छै हमरा? यहाँ फुटानी झाड़बे नहि करे, बाप हो के तू फुटानी झाड़े छा बुढ़ापा में। तऽ माय से मांगि ले, माय से मांगि ले, हमरा पास नहीं हो पाए। सब दिन ना तो मैं से मैं से नहीं देवा, ये बोर्डिंग देबे जाना हम बेचे बाद दमकल के। है उ सब नहीं बेच बात कर, मैं से हाँ, पाई नहीं मांग ले, बेच मांग बात रख लियो पाई। My गे my. की भेलै रे? दे 500 रुपया नहीं दे हो। बुझा 500 रुपया कहाँ से देतो? पैसा नहीं छै तऽ तोरे ई सब खरीदा गेलो आ बाबू सब खरीद लेलकै तऽ पैसा कहाँ से रहतै जे देबो तोरा? पैसा कहाँ से तो उ हम की जाने गेलियो हैं? तू दुनू ना जान कमे तो खर्चे तो से नहीं एको बार। बुझा बुढ़वा कमाए ला जेता, तू नहीं कमा सकबी। अभी हमरा उम्र रे कहाँ भेलन कमाए खटाए के, फुटानी झाड़े वाला भेले अभी। अच्छा सुनै छियै? बुढ़वा तऽ सहिए कहै छै, तऽ कथी कहतै? पाहुन के जे है हाँ। कोई फोन कर दिए जे कुछ पाई लियो ना, घर के प्लास्टर आर करे के है। ई बात फोन सही किया है। करबा बाबू, हम तो कहलिया तीनू गोरा चला ना बड़का जीजा से आ छोटका जीजा से मिल ले के है आ 5-5 हजार हाँ, हाँ, रुपया खरीद के सही लेके है। बात है, गरीब आदमी के देखते ना है चल। ओ तऽ बुझलियै, ला ना पहिले फोन करे दे ना, की कहै छौ? आँय, फोन करबी? हाँ, दीदी सबके रुक जो। फोन करै छलै। धरा दै छियौ, धरा दै छियौ। केकरा धरबै के हो? धरबा के जाके? हाँ, हाँ। ड्राइवर वाला के धरो ना। रुक जो। हाँ, रुक। हाँ, पकड़। रिंग जाए हो। ठीक छै। हाँ, उठेल को बात कर। हेलो। हाँ, हेलो। दाइ गै। गोर लागै छियौ माय। खुशी रह। कान के कहिए। की भेलो, नीक छही? हाँ, ठीक छी। गाय बुच्ची की कहै छै गाय, बहुते दुख होइया हमरा सबके। कथी के दुख होइ छौ? पैसा कौड़ी सब बाबू के हेड्रोसिंग बढ़ गेल हन, ओकरे ऑपरेशन में जा, ई 5000 कहिया रुपया लगते रहा, दऽ देती रहा दीदी गे। ई कहिया भऽ गेलै? गे उ खड्डा में गेल छलै माछ मारे ला, धपसा बेन काटि लेलकै ओहे में, तऽ डॉक्टर साहब कहलकै ऑपरेशन करबे के है। तऽ तू किया जाय देलही ओकरा? ए ओकरा सौरा माछ खाय के बड अलसा ला अथी लौ लागल छलो, ओहि लिलसा दुआरे। लागल छलै, लिलसा हाँ, लागल। लिलसा। तऽ की की कह, की कहै छौ? तऽ पैसा कहलियौ की जे 5000 रुपया भेल तहि ना। तऽ देखी मेहमान अबै छै तऽ पूछै छियै। पूछे ना, हम सब आबै छियौ। पूछे के बात तीनू नहि गोरा। करै करै छै तऽ हम आबै छै तीनू आदमी। अच्छा ठीक छै, आ देखै छियौ कतौ ने कतौ से तऽ देबे करबो, देतौ ने। अच्छा ठीक छौ, रखियौ। हाँ, आ ठीक छौ, रखै छियौ। राख। माय, हाँ। कहली धोराईपुर तऽ जेबे करै छी, हाँ। तऽ उधरे से छोटकियो दीदी के गांव चलि जाए। हाँ तऽ चल ना, वहाँ हाँ, से व्यवस्था चल बाबू तैयारी हुआ। ए, हमरा चलि हो खा तो पी रे। लिया, आराम से। आ। चला ना, वहाँ नाटक करिया, अभी हाँ। तोरे काट लेलका। चला जल्दी। हमरा माय, चल। दिक्कत होतो। अरे चला ना, उतना ना नाटक करे के है। माय चल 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 चल। आ, चल। अच्छा ठीक छौ, राख। जब मैं आबै छौ ने तऽ ओकरासँ बात कऽ के कहै छियौ। राख फोन। आब एतै तखन ने कहबै। पाइ बाबूके हाइड्रोसिल बढ़ि गेलैए ने, तऽ ऑपरेशन हेतै। ऑपरेशन जे बेर पर नहि करेतै तऽ बहुत दिक्कत हेतै। अबै छै तऽ कहै छी, तामे ई बिरिया सरिया लै छी, किया तऽ जाय पड़तै कि उएह सब आबि जेतै तऽ काम धन्धा हमरा बढ़ि जायत ने, तऽ सरिया लै छी। आ एतै तऽ कहबै पाइ दै लए। आ पाइ ने किया नहि देतै? काल्हि तऽ खस्सी बेचलियै 10,000के, उएह पाइ हम लऽ कऽ दऽ देबै। नहि देतै तऽ सुहृदय मोने नहि देतै तऽ ओ पाइ लऽ कऽ दऽ देबै पेटीमे सँ निकालि कऽ। आब कहाँ गेलियै? आ की भेल? अरे की अंगना घर में यहाँ ताय गुड़िया कहैत रहै छी का आय? बिरिया बनबै छी अहींके तऽ नीक लागैया। खेती पर नाश्ता पाइलो किया रे एलियै आय? अकेले खाली मरदबा खड़े खड़े मर जाओ, आ यहाँ त डेली करू बैठ का इरिया बिरिया के टोटा कर है इरिया अहीं बिरिया के। कहलियै बिरिया कनी बना लेब तें बनबै छलियै। त यह काज है आरो काज नहीं है, माल जाल किया नहीं देखलियै? सुन ना, सुन, तमसाइ किया छी? हाँ। माय फोन केने छलै। माय कथी ला फोन केने छै? बाबू का हाइड्रोसिल बढ़ि गेलैया। बाप रे। तऽ ओकरा ऑपरेशन करबै लए पाइ चाही। जे आब घर घारी बेचल हो न बचल इहो कहे ओके नाम से हे, बेच एना देबै। क्या बजै छियै? हाँ, ओके सुनू नाम से ने, बेच हमर देबै। बात तऽ पहिले सुनू। जेठ जमाय जे होइ छै से बेटा बराबर होइ छै। आइए अपन घर दुआर है कि नहीं है? आय अपन परिवार केना चलते से तो चिंता फिक्र है कहिको। तऽ ओकरा छोड़ि दियै, हमरा जे जन्मेलक तकरा। हाँ तो हमरे फंसाबे में है, हमरे फंसाबे। हाँ, अहाँ पाइ देबै बस, हमरा आओर नहि किछु सुनैके। हम पाइ दै छियनि का? आय रुपया दै दै जे तू अपने my बाप कोटा झलका लेलकौ का। आ हमर मकान एखन तक बनल देखी त फूस फास के पड़लै। हाँ से अहाँ अपन देखबै दुआरे नहि बनबै छी, सबटा पाइ चोपैत चोपैत के रखै छी। आ फूटल कौड़ी जे तोहर my बाप मांगतो त हम नहि दिए वाला छियौ। अहाँके दिअ पड़त, हमहूँ देखै छी केना नहि देबै। काल्हि जे खस्सी बेचलियै या से पाइ हमरे लगमे या, हम दऽ देबै, देख लियौ। कहलकै एक बार अथी। हाँ, बड़ो अथी की खस्सी वाला पैसा का दऽ दै छियै हम? नहि my O बाप। हमरा बियाह देलकै, हम ओकरा छोड़ि दियै? रे तऽ आब कर सब जे मेंटल कर दो तोहर my बाप, उ न करतो अपना घर दुआर के। एखन मंगलुआ नहि ने कमाइ छै तऽ अहीँके ने देखियौ, जेठ जे अहाँ छियै तऽ अहीँके ने कमाइ दिअ पड़त। रे तऽ हमरे भरसाबे जन्मे ना भाई बहिन तोहर my बाप, आय हमरे भरसाबे। हाँ, जेठ जेठ पर ने अधिकार रहै छै सासो ससुर के। एक तऽ छोटकी बहिन के तोरा बियाह शादी भेल ताहिमे खर्चा में लागि गेल क, तोहर भाई ओकरा पढ़ाई लिखाई में से खर्चा लगै है। हाँ, तऽ जामे सुन मकान ना, झलका लेल कते ताहिमे तमसाइ खर्चा छी। लागि गेलै। ई? हमरा नहि नीक लगैया ने तमसाइ छी तऽ हर हर खटखट कऽ कऽ हमरा बाप के अहाँ हेट्रोसिल धरबा देबै। सरकार देलकै मकान के पैसा जे है 1.5 लाख रुपया, उ सबटा पैसा उठा के तोरा my के दऽ देलियौ। मंगरुआ नहि ने कमाइ अपन कोठा छै। बनल, हमर कोठा नहि बनल। शौचालय वाला पाइ एलै 12,000 रुपया से उठा के दऽ देलियै। आँय आब कथी आइ हम अपना आपके बेच दियौ? ई खून बेच दू देख शरीर के। यौ मंगरुआ नहि कमाइ छै ने, जखन ओ कमाए लागत तहन अहाँके एक एक पैसा धा देत। तऽ भाय नहि कमाओ तऽ बाप के कही कमेतौ? बूढ़े बूढ़े हम सबके ठीका नहीं लेलियौ हन। हाँ पाइ तऽ अहाँके दिअ पड़त चाहे जेना दिअ। कथी के मौगी के तू जे कभी से कभी गे, हे जे कभी से से कर हो हथियार लो सीधे। हम देबै पाइ, हम ही हमरे लगमे ऐसे कहि देलहुँ, पाइ तऽ हम देबे करबै, देख लियौ। के? हम और के? तोरे बाबू घर हाउ? हाँ, हमरे बाप। तोरे बाबू घर हो गे? हाँ। लब लब ज्यादा नहीं बात, जे घर वाला कहे बात के तो अधिकार के। हाँ, जे हमर माय कहलक या आबैया ओ सब गोटे, हम पाइ देबै देबै देबै। ओकरा तऽ बरनी झटबै हम जखन अंगना में टपतौ तऽ। देखिए असिया हम हाँ, के बारे लऽ अबे दी। माय बाप का झटै। छिछियरिया सब मुंह उठा के दऽ अच्छा सकै। कहै छै अंट संट नहि बाजू से कहि देलहुँ। अनसट आब बजाबै आ मुंह से हमरा बाजल जे पड़ै है कान मजबूरी में। आबै छै आ बेसी अंट संट नहि बाजू, दूध आनि कऽ हमरा दऽ दिअ। ई कथी ले हम जे है विवाह शादी केली? सोचली के ससुराल के लोग जे दुख सुख में साथ देत, लेकिन उल्टा ले जे है हमरे देरी परिया को हमरे से नहि, कर्जा जमाय मांगि नहि लेलकै। देखै छै सास ससुर के। सास ससुर के जिंदगी में ओकरा देखैत रहियै। आँय आ भीख मंगा सुनू, बोल रहियै। सुनू, ओ लाल काकी जे हमर बात गंजी फाटल है का? हाँ, गंजी शौक से फाटल है। गंजी फाटल पहिरै छै। कपड़ा नहीं खरीदै छी ठीक से। आ हमर बात सुनू, ओ लाल काकी जे छै तकरा जे बेटा नहि छै तऽ दुनू जमाय देखै नहि छै? हाँ के तऽ कहिया सबटा खर्च तऽ उठेने छै। एक दिन दू दिन देखतौ, 4 दिन देखतौ, एक बार की जे जिंदगी भर देखते रहिए। बरुआ कमेतै तऽ अहाँके एक एकटा के पाइ सधा दे। आइ आबै छै पाइ ओकरा चाहे, हमरा अखन पनीर आनि दिअ आ दूध आनि दिअ। एकटा पाइ के हमरा पास नहीं है, है ना? मैं एतौ ओकरा कहन कि चलि गेलै नमाज नहीं देलकै पाइ को, हम तऽ खेत में जाइ छी। सुनू, अहूँके खाना नहि भेटत आइ। हम जे चौका पर नाश्ता कऽ लेबै, जो। हाँ। चौका पर नाश्ता कऽ लेबै हम, तू ही हमरा आ पागल। सुनू तऽ आबै छै ओ। तऽ हम केना की करबै? कथी? आबै छै ओ दुनू, दूध तऽ आनि कऽ दऽ दिअ। पानी पिया दिअ कल हाँ, चला पानी कऽ पिया। बस भऽ आ गेल। हमरा लगमे जे 10,000 यऽ हम दऽ देबै बस। कथी? पाइ हम दऽ देबै। ओहिमे से एकटा रुपया निकालौ ना तऽ तू देख लिहा। हाँ तऽ हमहूँ देखै छियै जे अहाँ की करबै। बाप रे बाप। बाप रे बाप। कहलकै मुँह का सुन ना चाल छुछुन नहीं, मैं बेटी सब एके है। हे, बाप रे। एके है मैं बेटी सब। आ चुपचाप से चलि आयब जखन एतै, हमहूँ देखै छियै केना नहि देतै ई मनसा, खेनाइ पिनाइ सब गरगटि कऽ देबै। बाबू कहलिए नाटक शुरू कऽ देता रहा, नहीं तो गांव घर के ओकर दर दियाद के कोई लोग देख लेता तो कहते देखा ई बुढ़वा ठीक कऽ ले बौआ, हाँ। आ केना नेंगरा गेलै, ताहि दुआरे नेंगराबा घर नजदीक आ गेलै ओकर नहीं के my. हाँ, हाँ, सही। नहीं तो पैसो उसो नहीं छै तो जो पैसा बौआ। मिले वाला हाँ, ना कते नीक छै बुढ़वा, झूठे के ठकि लेलक। कुहरे के नहीं है, चला ना अंगना में कुहरिया चल चल। जा कहने रहे एबै, अखन तक नहि एलै। हम माय बाबू कते लेट भऽ गेलै जा ने गेलियै। रास्तामे पाइयो ताइयो छै किरायो भाड़ा लऽ कि नहि? सही पकड़ ली दीदी। पैसे कौड़ी नहीं छले, बाबू के कंधा पे बैठा के ले लिए हम, ओहे में लेट भऽ गेलै। गोर लगै छियो जीजा। कहाँ हो जीजा रे? रुक रुक, बैस, रुक, पका आनै छियो। ला। ले पकड़, ले पकड़। ला ना, एहिमे दिक्कत तू किया उठाबै छै? ले बैस ई ना। अपने घर दुआर है गे। ए, तऽ बैसमो नहि, नीचा मे बैसमो। नहीं नहीं। बैस बैस मैं। बैठ। बाबू बैस। बाबू, ओरिया के बैठिया। ओरिया के बैसो। नहीं तऽ फाटि जेता कहीं सोपारी दुनू। बाबू के चक्कर में धीरे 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 पैदल आवे पड़लै। हैया बैस, पानि नेने आबै छियो। बैस नहीं बा। बाबू। हाँ हाँ बेटा। हैया ले लिअ बाबू। और सब ठीक है ना? हाँ, बढ़िया। तू सब ठीक छ? हाँ गे, बाबुए के लऽ के परेशान छी हमरो 3 जखन दिन से से तू गे। कहलो हँ तखन से दुनिया के टेंशन भऽ रहल यऽ। मेहमान कहाँ छौ? मेहमान गेलो है खेत पर। जा, अभी तक खेते पे हाँ, हो? नहीं छली। नहीं पीबो हम पानी, रखना। पानि पी। कहाँ नहीं छली जा आबै छी। आ, बाबू पढ़ रहा, पढ़ रहा, आराम करा तू। केनियो डिसमिस होता तो उ सुपारी फूट सकै है। रे, तू की बजै छ? सब सुब बस टटीबा। गे। नहीं बहुत दाइ। अथी है गे। बहुत तकलीफ। केनी मनी रहते रहा तऽ बर्दाश्तो कऽ लेते रहा, आ तेहन चीज के नहीं आ बीमारी भऽ गेलै। अच्छा, एगो बर्दाश्त चीज नहीं कह, होय। ओकरा जे किया बर्दाश्त देली क्षमता खेत पथार? अरे, अपने गेलै। तू कहै छै जाय लेल, अपना मर्जी से जाइ छै पानि। एक काम करना, पैसा हो तो दीही, जल्दी हॉस्पिटल जेबै भर्ती है तऽ करा। ओनाहिए जमा। अच्छा, दीही ना पैसा। खेनाइ पिनाइ खा ले, एक दिन रह, 2 दिन रह, तकर नहीं, बाद भाई। जइया। आहा, केहन बात करै छी दीदी? केहन बात की करै एक छी? दिन रहि जेबै तऽ आर बढ़ि जेतै। डॉक्टर साहब तऽ कहलकै एतै से चल, बहिने, ओ जेतौ संगे। नहीं गे, ओकरा पे नहीं भरोसा हो। उ एतो तऽ हमरा देख के तऽ ओकरा 80 मन के पानि चढ़ि से तऽ जाइ हो। ठीके कहै छै। हमर टटीबा आर के तऽ भोरे धुआ लड़ि ओकरा कऽ सुहाय गेलौ नहीं हे। हो। जखन से तू फोन केली हाँ। तकरा बाद से टटीबा लड़ि कऽ जे गेलौ हे से की नहि तऽ ओ मेहमान के आबै से पहिले पैसा दऽ दे, हम तीन गो। नहि, ओना नहि जा देबौ। दऽ। खाना पीना खो, तकरा बाद दो दे। जाइ। पाइ दो दे। खाना पीना के आबऽ छोड़ दही, दीदी कहबै गे। 2 किलो नहीं खस्सी गे, के मीट ओ हम सब आनतै। बुझै छियौ ना। बुझलिही? जीजा के, जीजा के नियत रे, नहीं हम ठीक हो। छियौ ना। उ तऽ कखन चाहतो कि जर खुआ के मार दिए तीनू बाप बेटा के मिल के। चुप न, की करबी? हाँ, हम नहीं दैतो खेबो छौ तोरा एता के सुन खाना ना, उना। तऽ दैतो छौ ना, पढ़ाबै लिखाबै के सबटा खर्चा देलकौ की ना? एकदम तऽ दैते आबै है। ये दाइ। हाँ। पाइ दो दे, हम सब जाइ छी। यौ बाबू, ले। बैसू आराम से। हमरा आब नहि आबऽ बर्दाश्त दियौ। होइयो। दू नहि किलो बर्दाश्त। खस्सी के मीट एतै, बुझलिन? ए, खा नहि, पी नहि, के जइहऽ। बाबू के अथी भेलै नहीं क्यों बाबू? ई देखा देखा, आय जय आफर के हमरा डर छल, उ आफर पहिले से अंगना में आके बैसल है। बाप रे। गोर लगै छी। ए, गोर की लगै छी अहाँ सब? जूता मारलियै हमरा, जूता मारलियै। जूता मार रहल छी। ने तेने है बाप, तेने है आ ओकर बेटा, तेने छी आ तेने है के बहिन है। दे दे दे, दे, देख लेली, देख लेली दीदी। कहै छलियौ ना, 80 मन के पानि चढ़ि जेतौ हमरा आरके देखते एकरा। आ चढ़ि गेलो ना। बाजू नहीं हम आय हद पार कऽ देलकौ तोर माय बाप, हद पार कऽ देलकौ। है, की करली? अहाँके गर्दन काटि देली जे हद पार कऽ देली? कहू गर्दन ना। काटि देली। तू बैठ, देखै छियै करा। बैठ करै छी। हम देखिए। कथी? कहलहुँ, एते थाकल भैया लेले, किरायो के पाइ नहि छलै। हाँ। बुझलियै? तऽ भूखले छी। 2 किलो खस्सीके मीट जे आनि दैतहुँ हमरा तऽ खाना पीना खा ओ। लेतहुँ, तकरा बाद जेतहुँ। गे, हमरा तऽ मन करे कि मूसा के दवाई आनि कऽ चाची बा, आ सुप पानी में सुप घोर के कच्चा तीनू के कचुआ। पिला दितियै। कच्चा राम सुप राम सत भऽ जैतै। हाँ, राम राम। हाँ। तोहर राम राम सत कऽ देबौ। टा। बुझाली कि नहि? अखनी के तीनू के निकाल घर के बाहर। हाँ। हाय हाँ। की फुसुर फुसुर बतियेलियै जीजा साहब? अरे नहीं। तीनू निकलू बाहर। ओ नहीं है। तीनू आदमी बाहर निकलू, आंगना से बाहर। ओ नहीं। बाहर जा निकलू। जा, ई केना बोलै जा, छियै? ई केहन बात बोलै छी? अहाँ सन सन लोग के एतऽ के रहे के कोनो जरूरत नहीं। ओ मेहमान। जाओ एतऽ। हमरा बड़ी स्थिति खराब है यो। है? मतलब हम सब आके यहाँ गलती कऽ कथी देली। स्थिति यहाँ खराब है यो? बाप रे बाप। कथी का स्थिति खराब है? बड़का घाव। देखै छ, गाँव में टाटी वाला वाला शर्म नहि होइ छौ। ओ या यो। हम कहै छी, रुक ना, जीजा के शायद नहीं मालूम होते। जीजा साहेब। हाँ। बाबू के ना, दीदी दो दो ना, बाबू के ना हेडरोसिंग फूल गेले हन। ढपसा बैंक काटि लेलकै खद्दा में, चोरी वाला खद्दा नहीं अपन? हाँ। ओहे में गेल छलै माछ मारे ला, धऽ लेलकै हेडरोसिंगे में, फूलि गेलै, बिख लागि गेलै। ओहिमे हम की ओकरा की कहै छै? ओहिमे हम की करियै? डॉक्टर साहेब ओहि कहलकै- हाइड्रोसिन धऽ कऽ हम कनियै? नहि यौ, ओहिमे तऽ अहूँ नहि कानि सकै छियै, नहि हमहूँ धऽ के कानि सकै छियै। एहिमे सहयोग करियौ कि ताकि हमर बाबूजी ठीक भऽ जाय। डॉक्टर साहेब ऑपरेशन लिखलखिन हन हाँ। जे जल्द से जल्द करू, नहि तऽ मरि जेतै। एहिमे ऑपरेशन कोन जरूरत ना है। हंसिया लाओ, हंसुआ लाओ, हंसुआ लाओ, हम ही जे पीर बहा दै छियै। केता केता ई कोन लाओ बात हंसुआ, बोलै छियै हंसुआ लाओ। अरे केहन सीधा बात करै गजाय केहन बात बजै छी जा। हां, ठीक बात बोलै छी हम। हां। दादा तोरा कहै छलियै ना पहिले हमरा जे ना ना, तब बस ना बस, तब बसली। बाप रे बाप। मैं से जान बतियाइयो, मैं किछु ए कथी हम साफ से बतिया हम आय ई तऽ एक नंबर कथी भऽ गेल। कथी ना बतियाबै? ठकर नहीं कही के। कनी बैस के बात। बुझिया हमरा बोलै छियै। देख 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 देख, बाबू के दर्द होय लगले, दर्द होय लगला बाबू। दवाइयो आइ रहे जीजा, कनी दर्द के दवाई आन दियो, दर्द के दवाई आन दियो। बाबू मर जेतो तब लेबी। की कर रहल, की कर रहल छियै? एगो परसेंट पहिले मरि रहल, अहाँ मरि जेबै तऽ हम सब केना जीबै? केना हमरा के घर द्वार चलतै? हम सब जिंदा छियै। ताली बजाइए, देख, ताली बजाबिए। दर्दो के दवाई है तऽ कनी ओ सुनू ना। मामा। दूसरे तीसरे जो भैया नमान ई होया, नमान ऊ होया, बीमारी देने है, कछवी देने है, तुनकी देने है, आ पाई उठा के लगा चल जाया। सुनू तऽ आइ अहाँ बड्ड नहि बजै एकरा छियै। तक के भी मंगा भ गेली हम। देखै तो घर दुआर नहि बनेली। आइ अहाँ बड्ड नहि बजै छियै। हाँ? ये हम तऽ कहलियै ससुराल से हमरा सुख होत, सास ससुर से लेबै हम तऽ जखन छोड़ा पूरा पैसा कमेतै मांग मांग तखन के, ना। लेकिन तऽ उतर यहाँ से मांगै है। कथी हम सुनू, कथी सुनू हम? एते अहाँ खर्चा करै छी ने खान, ओते करू जे दिन हमर बेटा कमाय वाला भए तनी। ए बाबू बर्दाश्त, बर्दाश्त बाबू, बर्दाश्त कहा करा। बात में कि बाबा बर्दाश्त करा, घर से फजारी जे लड़े से बात आ कर रहल छी। उ तऽ तेहन लबड़ा है ई कुमार का कुमार ठिल्ला जे बौ के तो साँझे भिन्न भऽ जाए। आइ ओ हमरा कटा बिया देख कर। अरे है मंगरुआ सुन। केहन बात कर डॉक्टर जाय? कते पाइ कहलको ऐसे हमरा कह। 5000 रुपया दिया। 5000 रुपया तऽ दी ना, जे लगतै ना ओ हम कऽ लेबै कतौ से कतौ व्यवस्था। से व्यवस्था करबै कऽ हमरा। लेबै। अब तऽ एकटा पाइ नहि भेटतै, जाओ एतऽ से, जाओ जाओ। ई बात व्यवस्था भऽ जेतै छोटकी। हाँ, ओकरो फोन करके कहि देबै, नहीं तऽ इधरे से इधरे मिल लेबै ओकरो ओकरा से। बाजऽ दही, हमर बात सुन, ओकरा बाजऽ दही। दी 5000 दाइयो रुपया के दी। फोन कऽ दही ओकरा। ओकरा हम मिल लेबै रास्ता ए में। मगियै, टाइम नहीं है। लब लब नहीं बात। कथी लब? रुपया रोसी दे। हाँ। हाँ, भाड़ा ले यहाँ पाइयो जे है, देबौ। आ मोबाइल में की पाइ रहतै? हाँ, हम दै छी। पाइ खत्म भऽ गेलै अभिये। की भेलो? हरदम कहै छी मोबाइलमे पाइ नहि यऽ, मोबाइलमे पाइ नहि यऽ। मोबाइलके रिचार्ज हम करा दै छियौ, मिस कॉल कहियो मारल करिहँ या मैसेज कयल करिहँ जे मोबाइलमे पाइ नहि यऽ। बुझलियै? सबटा खर्चा नहि कहल जाइ छै, बुझि गेली? जीजा साहब निकाल घर से बाहर के निकाल। माथा निकालबै, माथा नहि खराब करू, घर से माथा खराब करू। ए ए सार, ए ए ए ए चले, ए ए मार के मार मार एकरा। की चाहै छै यो? काटि देबै। ए देखबै यो, देखबै, ए, देखबै यो, मारबै मारबै, फाड़ देबै, सीधा फाड़ देबौ। फाड़ देबै, फाड़ दे। की चाहै छियै, की चाहै छियै? एगो परसेंट में मारि रहल है और बनि के मारबै। रे रे तोरा हम अभी हमर बाबू फाड़ के बर्बाद कऽ देलकौ। कमजोर हेता ने यो? आँय? हम नहीं छी कमजोर। हम निकालि कऽ अभियो हमरा दम है मारे में 10 गोरा के। की बुझै छियै? हाँ तो बस हम निकालि कऽ देबै। हम नहीं बाजू। देखै छियै। छोट बात दाइ के पास करैया। चल। हाँ, बात करे, की बात करे यो? दाइ लग चल। हनुमान ए, सिंह माँ, चल गे चल। हाँ, एकरा बस, तऽ नहि हम चल। निकालि कऽ पाइ बस। जो हम बुझा, चल गे चल। तू नहीं एतऽ एक घड़ी नहीं रहे के है। हम नहि आबै छौ संग। ए चलू चलू। जल्दी आ, ऊ जल्दी आ। जहाँ ला। एक नहीं पाए नहीं तो कोई माया दिया नहीं ओ होगी। चलियो, 80 मन का पान चढ़ जेतै एकरा। दामन बेटा के चढ़ि कोई गेलै नहीं ना। माया दिया हो। देखली, ई चाहे के खून कऽ दी सबके, खून कऽ दी। ई भल तऽ दीदी के कि बचा लेल अपना के, तऽ साड़ी तऽ काटि देतौ अपना के। हाँ। हाँ। अरे वाह। हाँ, दीदी। हाँ। हाँ, ला ला ला, जाइ छी, की करू नहि करू। सुन। हाँ। ओरिया कऽ बाबूके इलाज करबै ने। हाँ हाँ, ठीक भऽ जेतौ, हम फोन तुरन्ते कऽ देबौ तोरा। हाँ। हाँ, दे। बाप रे बाप, जा मौगी के लगता जे है बाप के पाई दैये देलकै। की भेला, की भेला? की भेल? हकबास लागि गेला। अरे बाप। झाड़ा फिरबा। कोदारी हम पटक दे फुरफुरा के बाबूजी उड़ गेल। झाड़ा झाड़ा। पकड़लियै ने, पकड़लियै। झाला। यो सरकार यो। नहीं, झाला फिर यो। हाँ, झाला फिर अहाँ तऽ अपने कहलियै ने दै बुझ ने। गेलियै, बुझ गेलियै, बुझ गेलियै। झाला फिर छी ई तऽ पाइ ठोके के चलते जे है तुरते धरा फीके तोहर के हाइड्रोसिल के हमरा ऑपरेशन भेल है नहि यौ, आँय? सही- सही- बुझा दियौ सही कहै छियै। जेकरा जे है हाइड्रोसिल के ऑपरेशन भेल रहतै ओ पूरा गुड़ के खराब भऽ जेतै झाड़ा आँय? पी दे भेलै कोदारि से काटि झाड़ा देबै, पी से डर भऽ गेल अहाँ अपने कहलियै ने दऽ दै लए। हमरा डर भऽ गेल खाय लेतै ताहि दुआरे कोदारि यहाँ लग बजार तऽ अपना हमरा डर भऽ गेल आँय? डर ओहि ऑपरेशन के आदमी एते पूरा गुड़तै एते पूरा गुड़तै का डर भऽ गेल हमरा डर भऽ गेल यौ ले जाइ छै, डर भऽ गेल। जे मन हो से कर तू कर घर के बिका दे आ चाहे बर्बाद कर दे लाना दीदी, गाड़ी चल। लाना चलो चल, चल। चल। रास्ते में धरा फिर लिया रास्ते में चलू धरा रास्ते में फिर चल लाना पैसा गए हम कूदे जाइ छी का चल जा चल रास्ते में झाड़ा बाबू, फिर दऽ चल दियै। चल जाकर दऽ दी तू फेर घरमे अथी नहि करब डरामा बाप रे अंडुआ उठ गेल आय हाँ? तो जे जे प्लान हमरा डर भऽ गेल की हमरा काटि दे हमरा डर भऽ गेल हाँ, हमरा जे डर भऽ गेल ठीक छै ठीक छै ठीक हो दीदी चलै छी एगो फेरो व्यवस्था कऽ के रखी जल्दी निकाल नहि तऽ अबे फेर पैसा चटिबा कौड़ी आबि लगतो जेतौ तऽ 10,000 चला दिए आरो जो, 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 ठीक हो चलै छी मार पूरा भऽ गेलै ने यार भऽ गेलै ने मार पूरा अहाँ केना क्या बजै छियै केना बोल छै जकरा दिल पर भी तऽ सेहा जनै है का हमरा ढोरी ढीला बगर रुपया कमाइत कमाइत लेकिन तोरा दैत दैत जे है कनिको अखर नहीं एलौ कनिको अखर नहीं एलौ का माय बाप के दैमे अक्खर होइ छै बुझियौ संस्कार बाबू आय अयो एहनो होइ है का हम्म? शादी विवाह के लिए ससुराल के लोग जे कुछ मदद करत देही में ही में दुख तकलीफ में आ से देखियौ तेने हमर सास ससुर भेट गेलै कि बुझियौ उल्टा ले हमरे से कर्जा उठा उठा के लऽ गेलै आ अपने बिल्डिंग पिटा लेलकै आ हमर घर देखियौ फूस फास के है का अखन तक भीख मंगा बनल छी हम्म? एना काज होइए देखियौ तऽ कनी केना फाटि गेल है आ से कनिको दुख सास ससुर नहि बुझैया का एना एना लोक सब सास ससुर होइए का बुझली हम बुझै छी लेकिन हमर बहू जाय नहि बुझे बात मर्दबा तऽ कमा कमा कऽ दैते है लेकिन हम छर मर करै छी छर मर करै छी का की बुझाय ओकरा जगह ढोरे ढुला है से जनै से जनै है